सट सट के चलै छै, कनी हटि हटि के चल ना। गर्मी कहाँ एते सकै में छी तोरा सब? रे सुन ना। हाँ। हमरा कनी गर्मी लगलो, कनी बैसा दे ना। कनी गर्मी लगलो? बहुते गर्मी लगले। कतऽ बैठलो? बैठ ना तऽ एहिठाम आ बैठ। रे रे उठ, चल ओतऽ बैसल जाइ छै ना तऽ गाड़ी ओतऽ बेकार में चिप देतौ। दुबरी पर बैठे तऽ नीक लगै। बुझलियै? हाँ रे, कथी रे। रे? तो सब जो ना। अकरा पठा दा ना हो। कहिला? कहिला? तोरा बैठा दो तो नींद। आ गेला। ए, हमरा मार कुत्ता। हाय। रे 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 ए, रे ई सब कोन ड्रेस कना रे? सुन ना, अबै जे छी अपना सब स्कूल से कि ने, तऽ एकरा सबके संग नहि करू की? ना अपने अहाँ के संग लगैया ओ रूपचन। काने के छौरी जेब में हमरा लेबै संग चारि लग धप्पड़ जाइए। की? विद्यार्थी सब चलि अबै है। काल्हि जे ओ पंठा जे होमवर्क नहि बना के एलै ने, तऽ ओकरा हम बेंचमे खड़ा कऽ के पिटबै, नहि तऽ मुर्गा बनेबै। ओहिसँ नीक तऽ सरकारी नौकरी कयने रहती तऽ आरामसँ बैसल रहती आ एहन प्राइवेट इसकुल जकाँ परेशानियो नहि होती। दिमाग खराब कऽ के राखि देने। नैनों में सपना, सपना में सजना, सजना पे दिल आ गया कि सजना। कि तऽ आदमी सब पढ़ि के घरे जाए विद्यार्थी सब, आ ई सब तऽ रोमांस करे है, अपने दुनिया में मगन है। अच्छा कोनो बात नहीं, ट्यूशन में एकरा सबके बढ़िया क्लास लेबै। नैनों में सपना, सपना में सजना, सजना पे दिल आ गया कि सजना पे दिल आ गया। तोरे नाम लगेबो हम, देखी ना। ऑफिसो के टाइम भेल जाय, कहाँ एलै अभी तक ला? खाना तऽ बना के रेडी कऽ देने छियै, खा पी के हम अपनो रेडी छियै। औते तब ने जेबै। चलि एलियै? नहि, रस्ते में छियै। कहली खाना बना देने छी, खा लेब, हम खा लेल जाइ छी। तऽ खाना बना लेली तऽ कथी हमरा पर कोन बड़का उपकार कऽ लेली? अहाँ एना केना बोलै छी? हम कहाँ कतौ कहली अहाँके? एहि दुनिया में ना टैलेंट के कदरे नहीं है। जकरा में टैलेंट नहीं है ना, उ सरकारी नौकरी सोच से ल ले है, लेकिन जकरा में टैलेंट है उ प्राइवेट में झोंकै है। भेल कथी से? कथी हेतै नहीं बुझल कथी हेतै से? एना कैला पिता छी, शांत भऽ के रहू ना। अहाँ के ऑफिस जाके तऽ जाउ, हमरा रात बेसी नहीं झाड़ू। कथी तऽ विद्यार्थी आर कथी कहला? कथी कहतै? कि माथा और दुखाइए तऽ जाउ ने पंखा में रेस्ट कर लू ने कनी खा। हम जाइ छी ऑफिस। सबके पानी भरबै टाइम आ पूरा के छिटबै देह पर। ए, ले ले, टाइम भेलो जो पढ़े। हम नहीं जेबो पढ़। आइ न। हाँ? बोतल कतऽ से बीच के लागले? ओकरा घरे से मेहमान आयल छलै ने, तऽ पूरा पानी पी के हम पूरा बीछ लेली ग। कथी करबी बोतल के तू? भरबै पानी में। जी नहीं से करे, उठ जो पढ़े जो। गे my. हाँ। हम नहीं जेबो पढ़, मैडम बड़ पिटाल है। मैडम पिटाल है? हाँ, बड़ मारैत बा। रहै है। ई बोतल सब कथी करै छी तू? अहाँ के बेटा कचरा बिछे वाला बनि गेल। कबर खाना खोल दे, कबर खाना। ई एहिमे पानी भरबै। ले राख ओकरा, राख ट्यूशन टाइम भेलै बाद में खेलिए जो। क्या? उठ लो। रे चल ना, पढ़ने जेबही? हम नहीं जेबै पढ़। चल ना। कैला? चल रे। गई मैडम अब खिसिया ले हमरा और पर। ए, कहाँ खिसियाल है? देखियो पढ़ के बहाना से कहैया नहीं जाए। नहीं हो मैडम बड़ पिता है। हाँ बड़ पिता है। आइ रहो। पढ़े में तो घुसखोर तब पितेते ने एकरा पर। तू बदमाशी करबे तऽ मैडम तोरा गोर लगतौ? हैं, पिते तो नहीं। चल ना, लेट भेलै तोरा कारण से। ठीके हम कहै छियै। चल छोड़ दे, चल। ए, देखते ना जे। जो ना। मारते तो फेर हो। चल ना, कैला मारते हम सब चप्पल छिना। लगा ले। चल। ठाने करैत रहे। हाँ, के लऽ सब लेना। ध्यान नहीं दे तऽ मैडम मारते ने। बदमाशी करैत रहे छै मैडम, पिटते नहीं भला पिटे है, नीक करे है। अहूँ घर में बैठल बैठल कथी करैत रहै छियै? ई भेजबै ओकरा स्कूल। तऽ भेजलियै तऽ आबि के अहाँ कोनो थोड़ी ध्यान दै छियै? हाँ, हम हमही नहि ध्यान, खाली वही ध्यान दै छियै। हम तऽ रहै छियै बाहरा काम काज देखे, अहाँ कथी करैत रहै छियै? बाप रे, अभी तक नहीं आयल है। कथी करैत रहे की जाने गेल, एतेक लेट करके भी राति सा। मस्जिद के जाना पड़ती बा। Good afternoon ma'am. Sit down. Thank you. ए ए, ओते सेट के बैसे के कोन जरूरी? अलग अलग बैस। अलगे छी, अलगे छी। तोरा सबके तऽ तू सब पढ़ाई करे थोड़ी अबै छियै। आइ स्कूल से आबत काल में कोन गीत सुनने छलियै? कतऽ मैडम? नैनो में सपना में कथी दुना तऽ छलै। हम्म, तोरा दुनू के शायद अबै है ना गीत? आँ, अबै है, अबै है ना? हाँ। नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया कि सजना पे दिल आ गया, तथैया तथैया ओ। तथैया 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 ओ, तथैया। हेलो, नीक लगलो? मैडम, हमरा सबके कैला मारै छियै? तू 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 सब जे स्कूल से आबैत काल में रास्ता में नाम घिनबै छै, गार्जियन सब कथी कथी पूछतै त ककर विद्यार्थी? फूलो मैडम, मैडम के विद्यार्थी, फला स्कूल के विद्यार्थी। तू सब तोरा सबके जवानी निकलै हो। बस, सिट डाउन। बदमाश, हंसै छली ना? आँय? ए हीरोइन, ए की बात, आइ बड़ा डील डाल में छी? मैडम जी, आइ हमर बर्थडे है। बर्थडे हौ? हाँ मैडम जी। की हरेक महीना तोहर बर्थडे अबै हौ? दोसरो के जन्म देती। मैडम। अपने कैला जन्म गेलही? मैडम, केकरो केकरो बर्थडे रहे त मारे है? हाँ। नहीं मारे, विश करे है ना। हाँ। ए ए ए, कनी अगाडि आ त, विश करै छी तोरा। ए आ न, विश करै छी बर्थडे। मैडम, केला मारे छियै? हैप्पी बर्थडे रहे त एकरा मारे नहीं पड़े मैडम। तू सब जे रास्ता पहिर झगड़ा करैत चलै छै, आय बैग फेंका फेंकी, लड़ाई मारपीट, ये तोरा सबके अनुशासन हौ? तोरा सबके अनुशासन ये हौ? ये सिखलियै? आय ये अनुशासन हौ? आय करो मार खाई। कते सिखौ, कते सिखौ, कते? मैडम, हमने झगड़ा करे छी, मारत रहे। चुप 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 चुप, सुन हमर बात पहिले। चारू गोरा कान खोल के सुन, चारू गोरा के कहै छियौ। देखी, जेना तू सब छै ने अखन विद्यार्थी। जी मैडम। तेहने हमहूँ अपन जमानामे क्लास के फर्स्ट स्टूडेंट छलियै, बुझली? सुनली? तेज छलियै। तेज छलियै, फर्स्ट स्टूडेंट, बहुत टैलेंटेड छलियै। एते दिन हम एकदम अनुशासन में रहलियै। क्लास में सब गोरा के प्यारी छलियै। सब कहै छलै कि कते अनुशासन है ई बच्चा में। बड़का भेलियै, कॉलेज पढ़लियै, कॉलेजोमे टॉप केलियै, लेकिन कनिका से हमरा सरकारी नौकरी छूटि गेलै। किछु सोर्स बुझबे करै छी अखन जमाना केहन है। ताहि दुआरे तोरा सबके कहै छियौ कि तू सब कुछो से नहि छूट, तू सब अनुशासनहीन नहि बन, बुझली? हे पढ़, बढ़िआँसँ उन्नति प्रगति कर। कमसँ कम हम नहि कर सकली जे तू सब कर, ताहि दुआरे तोरा सबके हम अनुशासन सिखबैत रहै छी। आ गे बिजली, तोरा कहै छियौ, तू जे लड़का जोरे एते हेम चेम रखै छी, लड़का बिना तोरा बनबे नहि करै हौ। हम अपना जमानामे कोनो लड़का यदि हमरा दिसन तैको दै छलै तऽ थुर थुर काँपै छली। लड़का से से कोनो साँठ घाटे नहि छलै हमरा। नहीं तो पहले हमहूँ ठीक छलियै, आइ काल्हि कनि बिगड़ि ये गेलियै। मैडम, पहिले एकरा जे हम जखने कही ने तऽ ई डेराइ, थरथराइ, फिर हम धीरे धीरे एक्सपीरियंस भऽ गेल। चुप, एक्सपीरियंस वाला। तोरा सबके एतऽ हम अनुशासन सिखबै छी, छाड़ा भेल छै, बुझली? हे ताहि दुआरे अनुशासनमे रही, बढ़िआँसँ पढ़, बढ़िआँसँ लिख, तकर बाद बढ़िआँ नौकरी ले। काल्हि जे देने छलियौ से सब पढ़, हमरा मूड खराब है। मैडम, पढ़ल जाए। कथी पढ़ते? अहाँ सुनाउ ने, बड़ नीक लगै छलै सुनऽ मे। हाँ। रे। आरो चाही तोरा? देतौ थुड़ि कऽ, मन नहि भरलौ आ। अपने से पढ़ जाय जो। कतनो टैलेंट विद्यार्थी रहे तैयो तऽ प्राइवेटे नौकरी करे छै। कोन तीर मारि लेलकै यऽ। ले, ओकरा बुते सरकारी नौकरी भेटतै? सुन न, अपना आपके मैडम बड़ एडवांस बुझै छै। चुप ना, सुनि लेता रे। रुपचा हैं, ये बड़का भारी पढ़ल लिखल है तऽ कोन तीर मारि लेलकै? सरकारी नौकरी में सरकारी नौकरी करऽ साथी में प्राइवेट नौकरी करऽ। लोक सेवा में दू चोटी फेल भेलै। मतलब एते समझा देली तैयो तू सब हमर टैलेंट के मजाक उड़बै छै। ऐसे रह, ऐसे रह। मैडम, पढ़ै छियै? हाँ, पढ़े पढ़े पढ़ेबे करबै ने। कथी? एमे रह। जा, इन्हें याद करे तो। हैं? याद कर लेने छली मैडम हम। हो ना, शांत हो ना, शांत हो ना, बैठ, बैठ, शांत हो, शांत, शांत हो। छोरा गई चली जाए एहन कहीं मैडम भेलै हैं बता सनका दका करे मैडम नहीं कसाई छियै हैं धिया पुता केना पढ़बै छै my गय एकरो देखो केहन के फोड़ि देलकै हमरे बेटा ने फोड़ि देलकै। एकर गार्जियन के तऽ कथी कहतै ए सर एकर गार्जियन तऽ देखत तऽ दुनू प्राणी के काटि देत आइयो अहाँके सबके मारे के पैसा दैया हैं केना पढ़बै के हम छलियै ऑफिस गेल तऽ तऽ एहन मिर्गिया को मैडम रहलिया मिर्गी उठैया आइ आइ बाबा कथी दुखतै एहन मिर्गिया हले जे धिया पुता के पढ़ेबै तऽ भऽ गेलै हमरो धिया पुता मिर्गिया भऽ जेतै एना नहि बाजू बुझलियै हे अपन घर वाली के दिमाग के इलाज करो कोई विद्यार्थी नहीं आत पढ़ै ले हमर बेटा के जान लो लेत के चलू चलू दोसरे जगह पढ़ाब हम बेटा के अइए नहीं पढ़ेबा तोरा के कहि चलियो नहीं जेबे तो तू बुझली जो बोलू मैडम नहीं जेबे भऽ गेलै हम सब क्या निकलिए सनकल मैडम है हां तू ए, जाना अपना घर है हे घरे की घरे जेतै जाइ। कोन इलाज करो तो छै जे हम चल करेबा नहीं हाँ, करबा हे मेंटल डॉक्टर से हे नहीं करेबै ना कि एक दिना हमको नोच के खा लेत हां चलू चलू भेल कथी आय हमरा फेलियर कहतै आइ आइ एकटा छोट बात के लागे हम चूक गेली जिंदगी में सफल नहीं भेली तऽ सब गोरा हमरा ताना मारत ताना मारत शांत हो ना पागल भऽ जेतै ता टेंशन कैला लै छियै कोई फेलियर कहै छै कतू कहै तऽ हम छी ने अहाँके साथ आ एकटा बात अहाँ छोटो बात लगी अहाँ जल्दी पिता जाइ छियै भोरोमे देखलियै हम कहली खाना बना देल छी खा लेब तहू बात लगी पिता गेलियै अहाँ एना जे छोट मोट बात पितेबै ने तऽ पागल भऽ जेबै हम नहीं पिताई चाहै छी पता नहीं केला ना अहाँ चिंता नहि करू हम जाइ छी डॉक्टर लग संपर्क करै छी आ लऽ जायब दवाइ करायब।